नमस्कार, मैथिली कथामालासँ हम कविता झा सबके स्वागत करै छी। अजुका एहि वीडियोमे हम अहाँ सबके सूर्यके आराधनाके 6 मासीय रविवारीय व्रत पूजनके आरम्भ और समापनके दिन बतायब। ई नवम्बरमे आरम्भ होइ छै और अप्रैल माहमे एकर समापन होइ छै। एहि व्रतके आरम्भ और समापनके दिन छठि व्रत महापर्व जकाँ भास्कर भगवानके अर्घ प्रदान करल जाइ छै। ई व्रत निरोगता और पारिवारिक समृद्धिके लेल राखल जाइ छै। किछु धर्मावलम्बी सालो भरि भगवान भास्करके आराधना करै छथि और पूजन और व्रत राखै छथि। ओतहि कतेको लोक अगहनसँ बैसाख मास तक यानी सिर्फ 6 मास ई रवि व्रत राखै छथि। एहिमे श्रद्धालु सब एकसंझा करै छथि, एक समय सिर्फ भोजन करै छथि, ओहो बिना नमकके। जे कोनो श्रद्धालु एकसंझा करैमे समर्थ नहि रहै छथि ओ भोजनमे नमकके इस्तेमाल बिल्कुल वर्जित कऽ दै छथिन। एहि व्रतके केनेसँ सूर्य भगवानके कृपा भेटै छै, स्वास्थ्यके लाभ भेटै छै आओर घर परिवारमे शान्ति रहै छै। रविवारीय व्रत केनेसँ कुण्डलीसँ सूर्य दोष दूर होइ छै आओर साथे साथ सूर्य मजबूत सेहो होइ छै। एहि साल यानी 2021 मे रवि शनि पाबनि या रवि व्रत आरम्भ छियै 5 दिसम्बर 2021 के और एहि 6 मासीय रवि व्रत के समाप्ति हेतै 8 मई 2022 के। हम आशा करै छी जे वीडियो अहाँ सबके पसंद आयल हैत। तऽ एहने और वीडियो के लेल जुड़ल रहू हमरा साथ। तऽ मिलै छी अगला वीडियो में, तामे तक जय मिथिला जय मैथिली।